एक, दू, तीन, चार। दे ना किछु, भूख लागल है। बाप रे बाप। दे ना। एगो अथी नहि करतै। दे ना। कथी दिअ? हैं? दे ना किछु, भूख लागल। ए, एना मांगै छै कि जेना एकरा ले लोक भनसा चढ़ेने रहै छै, हन दालि भात सब्जी ने दे ने, भूख लागल छै। कमा कऽ खेबो से कथी कोढ़िया छुने छै? हैं, ये हम देखो तऽ रूप रंग लऽ कऽ एकदमसँ बोयल छिछियल फिरै छै। चालि चलाबा खराब भऽ गेलै हन। उठि खड़ा हेतौ आ थरिया बाटी ले लेतौ आ रोड पर निकलि जेतौ, भूख लागल यऽ दए ने, भूख लागल यऽ दए ने। हैं, कमेबा तऽ रुपैआ रहतऽ, मेहनत करबा तऽ खयबो करबा, ककरो आगू भिको नहि मांगऽ पड़तौ। दे ना, हालात के मारल छी, ऊपर वाला के मारल छी, दे दे, भूख लागल है बहुत जोर से। ओहो, सब ऊपर वाला के मारल रहै छै, सब हालात के मारल रहै छै, लेकिन हालात ठीक खुदे के करऽ पड़ै छै ने। कोइ नहि आबै छै खाता बही लऽ कऽ ऊपरसँ लऽ कऽ नीचाके लोक, कोइ भी जे खतर भाग आ भविष्य लिख देतऽ। हैं, मेहनत करैके हाल जानता ने, एकदमसँ आसान के कमाइके भोजन चाही। नहि छी हमरा कोनो, ने घर बार छी, ने कोनो नहि छी, ककरो ककरो से मांग के खा लै छी। घर बार नहि छै तऽ की तोरा दोसर कोइ अपना घरमे राखि लेतै? हैं, अपना घरमे राखि लेतै? घर में नहीं रखिए, खाए ला किछो मंगे छी 3 दिन से। हमरा किछो। कतऽसँ खाय लए एतै जे देबऽ हमे? एक तऽ अपने ओ बहक पोता जे छलै, पैसा लऽ लेलक हमरा मायके सरद हुआ हेजा वाला, आ जाइ छै तगेदा दै लए तऽ 9-13 देखबैत रहै छै, 9-13। आ जाइ छै अपना मायके बोला कऽ आनै लए, तब ओहि बहक पोताके भंगठी छोड़ैतै जे चल छोड़ैतै। तोरे घरे चलै छी, कुछो दे दिए, तनिके दिए। तो हमर रिश्तेदार छ जे हमरा घरे जइबा? हैं, जाने मांगि कऽ खैह। ऊपर से ओहिना ओ सरद हुआ माथा पकड़े ने एगो, ऊपर से ई हमरा अथी करै। चलिए, कुछ ना कहो, पाई के दिन देल लेला अरे। कथी कहै छै? की? कथी भेल? मिल बोला। गेल ही पैसा, बाप जे मरलो आ श्राद्ध में जे पाई लगल ही, बरखियो कऽ लेलही बाप के। की केकरा से मांगे पाई हम? आब तोरे से मांगबौ? आ श्राद्ध में पाई लगल ही, भोज केलही बड़ बढ़िया धूमधाम से, लोग कहलकै बाप रे बाप। तऽ कथी? कुछ ना जैसे भोज कथी के लगे कि हम भोज नहि करबै धूमधाम से? आओ आँय। तऽ पाई लेली हमरा से, पाई देबही ने? तऽ पाइ देबो ना हो। तेसर आँय? साल भऽ गेलो, तेसर साल, 3 साल भऽ हाँ गेल तऽ पाई के। 3 साल ना होलो, अभी 3 साल होलो, कोनो ज्यादा दिन नहीं हो तऽ गेलो। 3 साल और चाही, 6 साल और चाही तोरा? हाँ, जहिया पैसा हो तो हम ए बबुआ, देबो। देख ले। हाँ? तू आब देखी, काम निमहि गेलो ने तोरा, बाप के काम किताब भऽ गेलो ने? तऽ हम कहै छियो कि पैसा नहीं देबो, देबो। अरे सब दिन तऽ वएह कहै छी, हे एहि बेर दऽ देबऽ, एहि बेर दऽ देबऽ। आओ तऽ हमरा पैसा जोगाड़ होते तब ने देबै। ए, सुन, तू एना जे करै छी तऽ पैसा जोगाड़ जोगाड़ छियै, तोरा से भीख मांगै छौ हम की? तऽ हम कहाँ कहै छियो? नहि, तोरा से भीख मांगै छियौ? हाँ, तऽ हम लेन छौ ने कर्जा, आँय? तऽ लेन छौ, देबही कहिया तू? कहाँ कहै छियो कि नहीं? 3 लेन। साल भऽ गेलो तोरा बापो के हाँ, तऽ मरला, 3 साल अथियो ना भऽ होलो, गेलो, आँय? सब कुछ भऽ गेलो आ तब अखन तक जे पाइ पाइ बाहर हाँ, नहि जाइ तऽ छी कोनो घर पर। फ्री में नहीं देन छ, सुइद लै छ, आँय? सुइद एक साल से तू सुइदो नहि दै छ तू। हाँ, तऽ नहीं दै छौ तऽ सूद आँय? पर तऽ हमरे ने बढ़े है, टेंशन नहीं ला। जहिया कमेबो ना, हम लॉटरी में लगेने छियै, जे समझला, लॉटरी लग लॉटरी फेंक फोटरी देबो नहीं मुँह पर। चले वाला, लॉटरी में तो फेंक दै छी मुंह पर, बरसे नहीं है ऊपर से जे मुंह पर फेंक देबी। हाँ, तऽ देखू ना। आँय? केना नहीं लगे है लॉटरी? 15,000 रुपया के भऽ गेलो 35,000 रुपया। तू जोड़ैत रह, जते जोड़े के जोड़ा। फेर कहै छै- एके बेर मुंह पर मारि देबो तोरा पैसा, टेंशन नहीं ला। तू चुपचाप पैसा दोसर से तेसर से लऽ के करोड़ में लऽ के तू हमरा पैसा दऽ दे आ तू दुनिया कुछो करा, ओहि सामान्य मतलब। तोरा खातिर हम फेर से कर्जा लिए ने, हाँ? तू हमरा से लेली तऽ कोनो भारी बात नहीं, तू दोसर ले बड़ दिक्कत, तू दोसर लगतै हमरा। तो दोसर तो हमरा हम बेसी दिन भऽ गेलो ने। कर्जा के केला लिए, हाँ? तू लग तो हमरा दे ने, दोसर करो से लग तू। ना खेत बहिनो तो चल जो, बहिनो से लऽ आ। केला लेबै? तो हमरा केकरो से नहीं लेबै। तो हमरा पाइ देबे कि नहि? फेर देख, बदमाशी कर तू, बाबा तोर मेरे मतलब पचा लेबी तू। हम कहै छी पचा लेबै, देबा पैसा ना, हम लॉटरी में लगेने छियै ना पैसा, हाँ? फसतै तऽ हम फेर देबे जे करबो। कहियो तोरा मौका मिलतौ तो फेर भागल ले छटपट तू, हमरा कहि के जो तू तऽ छटपट कथी? जा, भागल ले, भागबे तू रे। तऽ हमरा काम है तऽ जेबै ना, हाँ? हमरा बोल जो कहिया देबे से, कहिया देबे बोल। टाइम हम नहीं ले वाला छियै। टाइम ले, टाइम ले। जहिया हमरा लॉटरी फसता तहिया हम नहीं, आप टाइम ले तब छोड़ो जोड़ दे, जान। सूद ब्याज सब जोड़ के दे देबो। तू टाइम ले तब जा देबो, नहीं तो लऽ देबो, ठीक है, दूरा पर बांध के रखबो। हाँ, तऽ 2-3 साल के आरो टाइम दा। 3 साल? हाँ, 3 साल के आरो टाइम दा। 3 साल ते 6 साल कथी रे? हाँ, कोई 10 साल में पैसा दे है तो 3 साल मांग रहा पैसा है। बैठल है की? 3 साल में तो 6 साल हो गया, हाँ, तो 70,000 सूद रुपया हमा फेर ना बढ़, हमा ना बढ़े है कि तोर बढ़े है? गारंटर लके आ गाम पर से, जो हम 3 साल के बाद कोई गारंटर लके भी नहीं तब तो छोड़बो जान। हमर के गा, जब बापे नहीं तो कहाँ से गारंटर? कोनो गांव समाज में बहिन हो, बहिनो हो, कोई भी है ना, तो लगा गारंटर घर पर आ, तकर बाद 3 साल छोड़बो। हाँ, तो घर पर आबा तो हम देखो करे। ठीक है। ठीक है। आइ जे मिलै छै तऽ देखा दै छियै हम। हसुआ लऽ जाय बेरमे लऽ गेल। आ सुनू सुनू, अहीँके खोजै छी, बुझलियै? की भेल? एगो चीज कहू बौआ, हसुआ तऽ लऽ गेलियै, हँ, आ बेत तोड़ि कऽ अहाँ दऽ गेलियै, ओकर तऽ बेत अहाँ लगा देतियै। एखन हमरा जन छै आ सबसँ मांगलियै हन तऽ कोइ नहि कहै छै जे हमरा हसुआ यऽ टोलामे। हाये चाची, आँय? गेल रहियै लगबाबै लए, बुझलियै, लेकिन ओकर दोकाने बन्द छलै। जे लगबै छै बेट, तकर दोकाने बन्द छलै, तेँ नहि लगा देलहुँ। दऽ एलियै, कहलियै कि जे काज आर हेतै तऽ दऽ आबै छी। अयो, भोरे भोरे ओ पसारी सब दिन लगाबै छै तऽ अहाँ जाकऽ की कहै छै लगवा देतियै, से नहि, आ कहै छियै दोकाने बन्द छै। हँ, तऽ हमर काज, अहाँ अपन काम तऽ कऽ लेलियै आ तोड़ि कऽ दऽ गेलियै, आब हम अपन काज नहि करियै? मने अपन चीज आ तहन हम बेथूत भऽ गेलियै, से कहू लेबे पहिले। नहि केलियै, आँय? बेटे नहि टूटल। अहाँ तऽ एना हल्ला करै छी कि जे जेनाकि लाख करोड़ के अहाँके घाटा लगा देलियै। तऽ एगो चीज ओ तऽ हमर कहू। माय, हमर माय ओहन छै जे कोनो बात मे कहलक लऽ आ चाची से, लऽ आ चाची से, ते जाइ छै। नहि तऽ हम तऽ अहाँके आगि पानि से दूर रहै छी। सुनू ने, हमरा आगि पानिसँ दूर रहै छी तऽ अहाँ दूरे रहू, चनकू नहि एना उल्टे, बुझलियै? कहै छै उल्टे तब चोरी, कथी हत? कथी एहिटा चोरी? सोना कथी सीमा चोरी? जोरी। अहाँके अहाँ हाथ से सामानो बेटी- हमर नहि। सत्यानाश कऽ देलहुँ आ उल्टे अहाँ की सत्यानाश। कहै छै, कहि रहल छी जे मैं हमर लोन अनैया, अहीं अहाँके मांगै लए बेट गेल रही, मैं टूटि नहि गेल गेल रही ने, तऽ मांगै लए। बेट लगा कऽ देम आ बेसी हँ तऽ हल्ला कहिया नहि देब? करू, हमर आ सुनू। काज अथी भऽ जायत तऽ तखन। कथी हँ? काज आब? से अहाँके पहिले काज कहू हम ने। गारंटी लेने छी। हँ? तऽ गारंटी लेने छी तऽ नहि। की अहाँके गारंटी लेने रही जे हम मांगै लए गेली, से कहू ने एना पहिले। भरखमी नहि तऽ बजै छै जे जेनाकि अपने आगे पानि निमहै छै। निमहै हमरा एहिठाम नहि नहि आगे जाइ छै पानि। किछु। अहाँके हँ? से जे हमर कोदारि के? के बेट तोड़ि कहिया देलक, तोड़ि देने रहै? कहिया तोड़ि देने रहै? कहिया हँ? देलक? पूछू गेले चाचा से। मौगी चोटे चोर बनै छी। हँ, कहियो ने पूछू तोड़ने चाचा रहै, से। कहियो ने जाइ छी कुछो लाबै लए, नहि, बुझलियै? एगो एगो हँसुआ लऽ तऽ एते बाजै हँसुआ छियै, लेलक तऽ बाजब आ सब नहि। चीज लए भरि दिन हमरा दुआरे हमर ओरने चीज रहै छी। सत्यानाश करब तऽ अपने खरीद कऽ किया ने कऽ खरीद लेलहुँ? कऽ। एहन अहाँ करब किया तऽ। अपने आगे पानि निमहै छै? अहाँ नहि जायब हम हमरा अङ्गना, हम निमहै नहि छी, जायब। हँ, नहि जाइ छी हँ, नहि अहाँ जायब। अङ्गना, बुझलियै? एहन रहब तऽ नहि देत केओ, से कहि देलहुँ। नहि नहि, अहाँ अपना लए झखू ने जाउ। अपना बेर में माने बड़ सुकून बनैत रहैया, दोसर के चीज लऽ कऽ सुकून कथी लोक अपन बनैत कोइ रहतै? तऽ सुकून दर्द कथी होइया। लोक बन, अनका चीज के लोक चीज नहि बुझै छै, अपन चीज के चीज बुझै छै, हाँ, सब सत के हाँ, राखै छै। सहिए कहलियै। बुझलियै ने? सहिए कहलियै। सहिए हमरा कहलहुँ। संगे तऽ एक दिन नहि अहाँके बन। आइ जाइ छी हम अपना माय के भगवान एहन के घर रहत जाबै तऽ लए, है खेत ने? पर जन गेल रहत आ सामान लोक नहि देत, नहि कुल्हड़ देत, नहि टेंगारी देत, नहि छोड़ू खुरपी ने। देत, कुछ अहाँ नहि देत। सन सन एक सए नहि टोला में हाँसू घर देत, छै, है ने? बुझलियै? अहाँ अनका सन चीज सन के एक- चीज जे नहि एक सए बुझै घर छियै से। नहि एक बुझै सए छी। घर कथी नहि छै आ 200 घर कथी नहि छै, आँय? तऽ किया ने लऽ अनलहुँ एक सए घर से? हँ, केना ये एलहुँ लऽ हमरा अनबै। अङ्गना? नहि हमरा जायब घर अहाँ किया अङ्गना। एलहुँ मांगै नहि लए से जायब। कहू ने अहाँ पहिले। हमरा घर हम नहि नहि जायब, हम नहि जायब, बड़का बुझलियै अमीर ने? छी ने, हँ, आ तऽ बड़का रहब धन ने सम्पत्ति अमीर। वाली छी। रहब नहि, तऽ हम अहाँ जकाँ नहि छी। सम्हारू, जे है ने? ओकरा से चाउर हाँ। मांगबै, ओकरा से दालि मांगबै, से अहाँ नहि छै, ओकरा से भूलि खुरपी, गेलियै ओ ओकरा से दिन। हँसुआ। ये भूलि गेलियै अहाँ ओ भूलि दिन। गेलियै, ये मार से पीट पहिले के हमरा घर के अहाँ भूलि जिंदगी गेलियै, जीलहुँ हन। मार अहाँ पीट बड़ के कमी जिंदगी बनै छी। जीलहुँ हन। धन हमर निर्लज माय के आदमी कनी कहाँ फैसल के वाली रहत? बनल लाज छी। शरम तऽ हमरे हेबे बाप करत। लऽ गेल अहाँ से के होत बनारस में काज धरे लगता। आ लाज शरम अछि तोरा? तीस से पहिले कहू ने, पति लाज कहाँ अहाँके के नहि यऽ। अहाँके अहाँ नहि अछि। पाही छी, अहाँ बेलहा निर्लज छी, छी। निर्लज छी, कहि देलहुँ बेशर्मी छी। दोबारा हमर सामान अहाँ लऽ हमरा गेल तऽ नहि हम यऽ। हाथ पैर अहाँ जोड़ कऽ हमरा कहै छी नहि यऽ। बैठा अहाँ देब, के से लोक कहने पूछि छी। कऽ बैठा के देब। आबि जायब कनी, केना अहाँ आबि आबि जायब? जायब खरियाना अहाँ पर आबि से जायब। कहै छै हमर तऽ बेटा उठा उठा कऽ कऽ नहि छोड़। लऽ तोरो उठा लेता हमर। कहाँ कोनो नजर आबै छै। कहै छी, कहै छी। क्या है, की बात है? तनिका खाइ ले। भूख लागल है। खाय ला कोई है नहीं हमारे घर पर, तो खाय ला की दिए? हमारा घर पर कोई नहीं, हमारे परिवार में कोई नहीं है। तऽ भनसा बनल? भनसा बनबे नहीं केले, सब गेल है बाहर। के बसियते बसिया दे तऽ भूख लागल। फिर हम कहलिए नहीं है खाय ला, बनबे नहीं केले तो देबो कहाँ से? अहाँ से जाओ। दियौ ने। फिर जबरदस्ती कोई सवाल है नहीं, जाओ ना। गोर लागै छी। अरे खाना बनते थे बाद में। बहुते जोर से भूख लागल। हे भगवान, कहाँ से चलि एलै? गेट शायद खुलले छलै, तें अंगना चलि एलै। हम कहै छी नहीं है घर पर कोई। चूरे दल। अरे है ई घर पर रहल ना, कहाँ रखने रहन लेडीज और कतऽ रखने पते नहीं है, कतऽ रखने रखने जा। हाँ, कहाँ कतऽ से जैसे चलि आबै है अंगना में, जा तो कहै जैसे माथा तंग कर ले देलक हमरा। काकी ये, धूप में कतऽ जाइ छियै? यौ बौआ, धूप में कतऽ जेबै? काम धूप रहतै तऽ मानै छै? से पहिले कहू ने, खेत पर जन छै, ओतै जा रहल छी। काकी, बुझलियै? ई बोरा काका के की चाल है? माने जब भी जाइ छियै तभी टोक दै है हमरा पैसा ले आँय। अच्छा, हुनकर अहाँ पैसा लेने छियै? अरे पप्पा जे नहि मरि गेल छलै तऽ ओहिमे सब काममे लेन छलै पैसा। अच्छा। तऽ सूद तऽ जोड़बे करे है पैसा। हाँ। आ जब भी जाइ छियै तभी वो खाली बेज्जत करे है, जब तहन जहाँ मिल तऽ- जाइ छै तहाँ आँय। तऽ सुनू ने, बेज्जत करै छथि तऽ की करबै? एना ओना कऽ कऽ लेनदेन कऽ कऽ दऽ दियौ ने। पैसा लेने छियै तहन ने मांगै छथि। तऽ से कहू ने। कनी मनी पैसा नहि है ने, कनी ज्यादा सूद बढ़ा देने ने। आ सूद सूद पर सूद ले रहल है तऽ कहाँ से सटतै आँय? तऽ सूद पर सूद लै छै ताहि के ने घाटा या से पहिले कहू किया तऽ हुनकर तऽ मूड़ धैले छै आ सूद अहाँ दऽ रहल 3 साल छियै। भऽ गेलै, 3 से साल कहू से सैद पहिले। नहि रहलै, सूदे छोड़बे नहि करै है ना। तऽ कतहु बाहर चलि जाउ ने, बाहरमे काम करबै ने कम्पनी तम्पनीमे तऽ ज्यादा के पैसा देत बौआ, बुझलियै? गाम पर रहने से बाहर नहि जाके हैत। सोचबे करै छै, देखबै आँय? छै कि घरोमे कते काम है तऽ ओहो देखे पड़े है ना। आ जकर लेने छियै ओ तऽ टोकबे करतै पैसा ले से। कहे पहिले कहू, पंचायत कहबे बैठबो, ई करत। करबो, आँय? जमीन बेचू कर है, ई सब कोनो बात है? जमीन कथी लए बेचतै? जमीन बेच लेतै तऽ रहतै ओहो एक कतऽ, गाँव से के पहिले हमहूँ एक कहू। गाँव के गाँव सही में बात झगड़ा छै। करता है। नहि, झगड़ा करै लए नहि कहियौन आ ई कहुना का व्यवस्था करू पैसाके, बुझलियै? आ पैसा सठा देगा तऽ अहीँके जान पर भऽ जायत पैसा के फेर। जोगाड़ करबे कर बुझलियै? के माने के केकरा नहि ले है पैसा? सबके सब लै छै। अहाँ नहि दै ककर छियै? पैसा केकरो अहाँ नहि लै छै? छियै? हँ आ कि यौ, बोरा सबसँ काका लै नहि लेने छियै। है? बोरो काका तऽ केकर देखियौ, समाज में रहै छै बौआ तऽ सभक बेगरता सबके लगै छै। अपने आगे पहिने दुनिया में नहि कोइ निमहै छै, बेईमानमा है। बुझलियै? एक आँय? एक नंबर के बेईमानमा है उ। वएह ने तऽ बेईमान छै तऽ ओहि आदमीके अहाँ ओकरा हटाले करू, बुझलियै? ओकरा हटाइए के चलल तऽ ओकरा करू। तऽ कहबे कर, टाइमो देते तब ना। कहे हमरा जते जल्दी हो पैसा ओते जल्दी दे। टाइम सुनू ने, अहाँके नहि जल्दी हैत तऽ कहियो जे कमसँ कम हमरा 2 महीना, 4 महीना, 5 महीना, 6 महीनाके टाइम दिअ। हम तऽ कहै छी कि हमरा बुझलियै? साल भर के टाइम दिअ, माने हम कमा के। अब कनी मनी पैसा नहि ने कि जल्दी दे देबै हैं तऽ जाके कनी मनी नहि छै तऽ अहाँ की कहै छै, बाहर चलि जाउ, बम्बई दिल्ली चलि जाउ कमाइ लए, बुझलियै? आ काम करब, एकरासँ टाइम लऽ लिअ आ तखन की कहै छै, ओकरा धीरे तऽ धीरे एहिले धीरे तऽ धीरे अहाँके पैसा कहलहुँ सठा हँ कि लेबै। अहाँ सबके बात आँय? कनी मानत आँय, हमर हर बात नहि महीना माने। सुनू ने, हर महीना कमसँ कम 5-0 हजारके जे देबै बौआ तऽ सठल जेतै, से पहिले कहू। आओर अपन जे खायब पियब से खायब आ माँओके भेज देबनि। हाँ तऽ पैसा ओकरा दे तऽ। बुझलियै? अहाँके कहलहुँ कि कनी जाके कहबै। जाइ ठीक छी छै, हमरा काकी। भेंट ठीक हेथिन है। तऽ कहबै। जाइ छी बुझलियै? काकी। लेट हो गया। अरे रे रे, ये क्या कर रही हो? भूख लागल छै। अरे तो भूख लगा है तो माटी थोड़ी खाया जाता है। इसमें क्या है? कुछो नहि, कुछो नहि छै, कुछो नहि। कहाँ घर है? घर नहि छै। घर नहीं है? ये देखने से तो पागल लग रही है सर। विधवा वाला साड़ी पहरी हुई है। ए सुनो सुनो, ए सुनो, इधर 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 आओ, इधर। मतलब ऐसा जो हाल बना रखी हो, क्या हुआ है? कुछो नहि। अरे कुछो नहीं, हम देख रहे हैं, हाल तो बेकार है तुम्हारा। विधवा साड़ी है, पति कहाँ है तुम्हारा? अरे अरे, रो नहीं, रो नहीं। पति मरि गेल। पति मर गया है तो ये पागल की भेष क्यों बनाई है? घर परिवार में क्यों नहीं रहती हो? बियाहके 3 महीना भेलै, पति मरि गेलै। अरे। सास ससुर कहलकै हम अभागल छी, घरसँ निकल। अब बताओ, तुम्हारे गांव का है? ओहि टोल पर के छी सर यौ, हमरा घर के गांव के बगल में गांव नहीं छै। तो इसके घर में कोई आदमी नहीं है, गार्जियन नहीं है जो घर में संभाल के रखा? बताइए तो, ये जबान जहान लग रही है। सर, की एकरा बारे में पूछे छी, है ना? ई बेचारी के तऽ बुझू एते दुख दर्द छै ने जे सुनबै तऽ अहाँके पैर तले जमीन सो तो घिसैक बोल जायत। रही है कि पति मर गया है। हम जाइ छी। अरे रुको ना, ए सुनो सुनो, मतलब ज्यादा घसकल दिमाग है इसका? दिमाग घसकल नहि छै सर, बेचारी हालात के मारे एहन भेल छै ने पागल। हल्का फुल्का दिमाग से थोड़ा अथी छै कि डिप्रेशन में चला गया हाँ, है। टेंशन। टेंशन से। घरवला मरि गेलै पहिला नंबर, दोसर नंबर बेचारी के घर से मारि पीट के एकर सास ससुर सब बुझु निकालि देलकै। ये तो गलत कर रहा है। है ना? इसका जो गार्जियन मारता पीटता है, जब समझता है कि ये डिप्रेशन में है, ये दिमाग से कमजोर हो गया, तो वैसे तो गार्जियन को नहीं करना चाहिए। लेकिन दोसर के दुख दोसर के समझे छै? काश अगर ई बेचारी के कोई अपना लेते रहे। देखे छी सकल सूरत कते सुंदर लागे छै। सो तो देखने में तो बढ़िया लग रही है। पेन हेर के जे निकले छलै तऽ लगे एकदम से हीरोइनी के तरह। अब बताओ तो, गांव घर के जो लोग हैं वो कुछ नहीं कहता है इसको, गार्जियन को? सर, अहाँ कानूनमे रहै छी, अहाँके सारा बात पता है। जब कानूनमे जाकऽ झूठा केस भऽ सकै छै तऽ ई बेचारीके बारेमे दोसर किया सोचि सकै छै, से कहू, आँय? ये तो दुख नहीं देखा जा रहा है हमको। सर, अगर अहाँ बुरा नहि मानी तऽ एगो बात हम अहाँके कहऽ चाहै छी। बोलो। अहाँके बियाह शादी भऽ गेल? शादी तो अभी नहीं हुआ है, लेकिन करने वाले हैं, ढूंढ रहे हैं कि शादी करेंगे। अगर लड़की यार बढ़िया मिल जाए तो कर लेंगे। हम अहाँके आगे हाथ जोड़ै छी, विनती करै छी, कियाकि अहाँ वैसे भी समाज सेवा करै छी। हम जन सेवा के लिए तो वर्दी पहनते हैं। सही बात, लेकिन अगर एहि अभागलके अगर सेवा कऽ देबै तऽ भगवान अहाँके बहुत भला करत, है ना? बहुत बड़ा पुण्यके काम अहाँ करबै, कियाकि कोनो बेसहाराके अहाँ सहारा दऽ रहल छी। बेचारी देखै छी, देखै छी, देखियौ मुँह कान देखियौ। सो तो देखने में बहुत सुंदर लग रही है। देख रहल छी, पढ़लो लिखलो बढ़िया छै। देखो, अगर बुरा नहीं लगे तो एक बात हम कहें? की कहू? हम अपना लें, वैसे भी हम लड़की ढूंढते हैं, आ इसको हम ऐसा इलाज करवाएंगे, बढ़िया हॉस्पिटल में ले जाके इसको ठीक करवाएंगे। सर, सर, वही बात तऽ हम अहाँके कहै छी हम जे चोरी कोनो नहि लड़की कैले से अहाँ छी। बियाह करबे करबै, एहि बेचारी के अगर चोरी के जिंदगी बात संवारि नहीं कर देबै। रहे हैं। पुलिस वाले देख करके चोर मतलब अपने आप को नहीं बनाओ। हम कह रहे हैं, मुझसे शादी करोगी? कहाँ बोल रही है? जरूर करते। एकरा पास जानते छी टेंशन छै, बेचारी अरे जिंदगी के आगे चल के मारल। फिर हमको कोई फंसा दिया कि पागल नहीं, बता नहीं, से नहीं, कर लिया है हम ओकर- जबरदस्ती। हम ओकर जिम्मेवारी लै छी, हम अहाँके गवाह देब, है ना? अगर खाली अहाँ हाँ भरि दियौ, कोनो बेसहारा के देखो, करने सहारा के मिल जेतै। करने के लिए कोई दिक्कत नहीं, अगर इसका गार्जियन आता तो और अच्छा रहता। अगर एकर गार्जियन कोई रहते सर, तऽ अहाँके लागैए जे एना रोड पर बौआइते रहे, ये टेंशन में पागल होते रहे? आँय? चलो, एकरा कोई कतौ बात नहीं स्थान है। मिलते रहे कि नहीं मिलते रहे? गार्जियन अब इसका हम बनने जा रहे हैं, हम अपना लेंगे इसको, ठीक है? बाप रे, अहाँ तऽ हमरा मुँह के बात छीन लेली। हम तुरंते जाइ छी, हमर बगले में घर यऽ। कहाँ जा रही हो हम तू? सिनूर लगाबै छी। एकरो बाप महतारी भगा देते हमरा। अरे नहीं नहीं, घबराओ नहीं, घबराओ नहीं, हम बहुत अच्छा है, ठीक है? अब मेरा घर ही घर परिवार बहुत अच्छा है। हम आबै छी सर। तुमको हम बहुत अच्छा से रखेंगे। करोगी शादी? भूल जाओ पीछे क्या हुआ, ठीक है? अब वैसे भी नहीं समझ पाएंगे, कोई दिक्कत नहीं है, लेकिन हम तुमको बहुत बड़ा डॉक्टर से जो है दिखवाएंगे, इलाज करवाएंगे, तुम ठीक हो जाओगी, ठीक है? अरे हम पुण्य के काम करते हैं, हमको देखा नहीं गया, ठीक है? इसलिए अरे अभी गई। सर, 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 बाप रे, शुभ काम में देर कर कोन बात के? लिअ लिअ सर, बुझियौ अहाँ बहुत बड़ा पुण्य के काम करै छी, बहुत बड़ा पुण्य के अरे काम हम करै लोग जो देखने में वैसे है टाइट रहते हैं, लेकिन इस सब के मामला में जो है ना, हम सब समझते हैं। सही बात। देखियौ, अहाँ न्याय और अन्याय के वर्दी पेन्हने छी, है ना? कभी भी कोशिश करब सर न्याये करैके, केकरो भलाइए करैके। मानै छी कि जहाँ सब घुसखोर जरूर होइ छी, है ना? कमीशन लै छी। देखो, सब पेट के घुसखोर नहीं सवाल होता छै, है। पेट के सवाल छै, कोई मानते बात हैं कि कोई कोई पुलिस वाले जो है घुस लेता है, सब फंस जाता है। हाँ। लेकिन सब ऐसा होता नहीं है। नहीं, नहीं, आ, हम कुछ अलग टाइप का है, ठीक है? सही बात, सही बात। सब कऽ लिअ, लिअ। कर तो लेते हैं, फिर बाद में इसको गार्जियन से हम छी सर, मिलेंगे। हम छी अहाँके जिंदगी में कतौ भी प्रॉब्लम आयत तऽ हम अहाँ ओहि लए खड़ा है है ना? है मोबाइल वोबाइल? वीडियो बना लेती तो और अच्छा रहता। मोबाइल हमरा घरे छूटि गेल। चलो कोई बात नहीं, लेकिन गवाही में तुमको जो है अभी तो सिंदूर डाल देते हैं। हाँ। फिर इसको ले जा करके हम अपना थाना में जितने इंचार्ज है सबके सामने में इसको जो है हम कोर्ट मैरिज करेंगे। कोई बात नहीं सर, ओहि दिन हमरो बोलायब। आना ही पड़ेगा तुमको। हाँ, हम लड़की तरफ से चलो, रहब। ठीक है। हाँ, ले, एक, दू, तीन, चार। नहीं, कोई बात नहीं, कोई बात नहीं, अभी अब आइ के छोड़ो, छोड़ो। बाद ई अहाँके पति भेल घर वाला, अहाँ हिनकर घर वाली भेलियै, ठीक ना? आब जे बौआइ छली, छिछियाइ छली, भीख मांगै छली, ओहिसँ अहाँके छुटकारा मिल गेल हे सर। अब हम है ना, अब टेंशन मत लो। बेचारी जिंदगी में ना बहुत दुख झेललकै हन, बहुत ठोकर खेलकै हन सर। अहाँ जहाँ तक है तहाँ तक कोशिश करबै जे बेचारी हमेशा अरे खुश रहे। इसको देखना, एक दो सप्ताह में रिजल्ट कुछ अलगे रहेगा, ठीक है? हम देखते आते जाते रहेंगे, ठीक है? चलो। जा। चलो चलो।